जाए देखी दूगा साउतीन भरा छानी चरना खेत में कतरी हरियर देखी त ए ए अर्रा ले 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 अर्रा कतनी हरियर है देखी त भूखो लग गेल है मेघो उठे है ले अर्रा आ आ मुन्नी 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 ले ले चर देख भगल जाए भगल जाए तते परेशान ए चर बबिन चले छ चर ए पाटा रे सुने ओए ए उ ट्रैक्टर के जोता लेने छियै हां जुत भऽ गेलै भऽ गेलै जोता गेलै ए छी ए ई बकरी वाली कनी भाई छै ई बकरी कहै छलै 103 103 सौतीन कहै छै हां अरे बाप रे बड़का लोचा है रे ने गे हम नै बकरी चरेबो वाह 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 क्या बात ए क्या बात पाटा हां ए छोरी कोन बकरी छियौ हां हमर छै कथी लए गोलकी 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 सब हमरा छै चढ़ौआ छै हमरा बेचबी अभी नहि बेचबै आ उ करी किया के नहि नहि बेचबी पादर तू कोन कहै छली लेबै उजरा वाला उजरा वाला तऽ लऽ ले दाम छाप कऽ ले ने हैया छै अपन दाम दाम छाप मैं ऐसा कहे ला जब कि हमरा से बकरी तू ले मैं मना करता बेचलू ना की करबै बेचलू ना बकरी तऽ की अरे हेतै? अहाँ छै तऽ माय कथी करतै कहबै एकटा भागि गेलै आओर कथी कहबै हां हां मैं बड बदमाश छै अरे माय के छोड़ू माय अहाँ बेचलू अहाँ चरबै छै ने एकटा भागि गेलै तऽ कोन फरक पड़ै है हाँ कते पाइ देबै कते लेबै छिनर बच्चा नहि बचा तऽ कते लेबै कते ले है कते रुपैया लेबै हाँ, समझाबी ना पार्टनर देखी गलत तऽ कते रुपैआ रुपैआ? दे कहिया जे कते लेबै रुपैआ कते रुपैआ देबै कते रुपैया लेबै से हमरा तऽ मुनासिब होना चाही भाई 1500 रुपैआ 1500 15,000 कहियो ना 1500 15000 ए, ओते में हम क्या करबै बकरी? बकरी के दाम कतौ 15,000 भेलै या भैंस माल छियै देखै छै हम बकरी के नहि माउस से है छुच्छे माउस से ओमे छुछे मौसे है हड्डी नहि कतौ हड्डी कतऽ गेलै फेर ओहिमे का? तऽ हड्डी कतऽ है ओहिमे मतलब हमर हड्डी हड्डी ओकरे देह में रहै छै माउस ओकरे देह में रहै छै No, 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 no. अच्छा ना, ए, तऽ बकरी ले ले आयल छियै, तऽ छेड़े ले आयल छियै ए, जते अहाँ नहि छियै बकरी सुन्दर तते अहाँ सुन्दर छियै बुझलियै तऽ हाँ? अहाँ सुन्दर छी कि अपना घर वाला ला सुन्दर छी आँय? तऽ घरे वाला पर रहू ने कनि मनि हमरो दिस आओर तकियौ ने आँय, के तखन तकलियो ले तकलियो कथी भेलो आँय? अन्ना लोक तऽ कहै छी बकरी नहि खरीदू आँय? कुछो नहि बकरे खरीद लै छी कते आराम से आराम से। चलि जेतौ से हमर बकरी चल दे चुपचाप परेशान नहि कर ए सुनू ने बात बकरी वाले। देबै। ले चल ले ले ले। बकरी के लिए छोड़ू हमर ई यौ अहाँ तऽ बकरी लै लए आयल छियै कि लफुआ गिरी चोरीबे करे लए आयल छियै आँय? के जे नाक में जे है ना बड़ सुन्दर लगे हमरा तऽ बड़ सुन्दर लागत हमर घरो वाला देने है कि ने अहाँ कहबै तऽ हमहूँ कीन हे पार्टनर हां ई छौरी कनि टा बकरी आबै छै नाक में फोटा लगल रहै छै घर घर चुबे है कते सुन्दर लगै देखै मे आ तू आबै छली तू आर लेर भटकै छलो भट भट हमरा तऽ कनिए के चुबै छलै हां हां पार्टनर तोर चुबे है तोर तोर हां हां ओना छोड़ू ने ओना सुनू ने कते में बकरी देबै तऽ कहलू तऽ 15,000 में 15,000 में अच्छा छोड़ू हमर सुनू ने भैया तू पहिले लऽ ले एगो बकरी हाँ। तब हम लऽ लै छियौ आ तब एगो हम लऽ लेबै तीन यौ, गो बकरी वाली से तऽ हमरा बकरी वाली निकले तू तऽ बकरी खरीद हम आयल छी पते नहि बुझै छै कनाहि तो एकदम पटबै छी चुप तू सुनू ने कहू ना कान में का केना लेने छियै ई बड़ चिकन लगे अहाँके केस में का चाह बड़ मस्त है ना पार्टनर हाँ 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 पार्टनर बनारसी साड़ी जकाँ लगै छै ने तोहर पोता बकरी ले आयल हो बा- कान बाप रे चूड़ी बड़ चिकन लगे कन्या हमर हाथ पकड़ लेलक गए कथी भऽ गेलै एहिमे आँय कहियो कहियो दुनिया में सोर कर देबो ने तो तोरा के कुट्टी कुट्टी काटि देतौ बुझली कि ने ओ के काटत के कुटी काटत? कुटी के काटत पकड़ कुटी के कुटी कुट्टी कुट्टी कखनी हम काटि देबै। चार देबै तकरा हाँ। के तऽ हमरा कुटी कुटी काटे पकड़ के सीधा हाँ कोने तोरा के घर में बहिन नहीं छा सुनू ने सुनू ने आउ ने। हाँ हमें आल दो के लगाओ चलू ने। लोग सब दो के जाय जा हो चलू ने। अब दो के जाय जा लोग सब हम पकड़े चलू ने, नहीं चलू। हो कुत्ता के देख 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 दो के बाबू हो दो के मां के चले गए एगो छोटा सा हाथ पकड़ लेना बाबू हो तोर हाथ पकड़ लेने छलो गा हां कतऽ गेलै गए तोरा जे कहैत रहै छियौ तू अपने छमर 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 करैत रहै छियै हरदम बुझली कि नहि तोरा जे हम कहैत रहै छियौ बकरी चकरी ठोकि दही तऽ ठोकै के तोरा नामे नहि लै छै तो बकरी छा क्या का कीन देना 20 टा तो बकरी है हैं बकरी ह ऐ लोग सब जे है औरत है मौगी सब जे है लेडीज सब चरबै ला तैमे किया जाइ छी तू असगर किया जाइ छी की बात है से तू असगर जाइत रहै छी चरबै ला मौगी जरा नहीं जाइ छी हमरा नहि किच किच जाइ होइत है। रहै मौगी हाथ पकड़ि लेलकै एकर नाक पकड़ि लेलकै एकर एखन जे हम नहि रहितियै खेत में तऽ तऽ तू चला तऽ हमरा के लागै छौ बकरी चरबै ला कह तऽ हम चरबियै सबटा काम हमही करू हैं? तू सब बूढ़ भऽ गेल तऽ तू ने बकरी चलेबै तऽ हम चलेबै आ तू सब बैठ के खाली खो मलगोबा के नहीं खेते। तो इधर हमरा देखे तो सुंदर छौड़ा और ने त हमर हाथ पकड़े, कान पकड़े। हाथ पकड़े साके, हम पकड़े दे टांग हम तोड़ देते। कथी बुझाओ तू? हमार डर से भाग गेलै, देखै छी सब। चल काम पर चल, हमरा भूखल लगल है बच्चा।